हैत तऽ कनि सब चीज कनि लऽ कऽ जायब, 2 दिन 4 दिन ओतऽ रहब। एलियै? हँ। आइयो। कहलहुँ जे अथी भगिनाके बियाह होबऽवला छलै ने, फिक्स भऽ गेलै, बुझलियै? तऽ दीदी जे छै सबके बजेलकै यऽ, ठीक? तऽ दीदी सबके बजेलखिन तऽ 12 तारीखके छियै हमर नैहर बहिनके बियाह। तऽ हम तऽ कहै छियै, भागिनोके बियाह छियै, बहिनोके छियै, तऽ कनि चलितहुँ कनि मार्केट, चूड़ी तूड़ी सब कनि आनितहुँ। हँ, तऽ चूड़ी तूड़ी लेबै तऽ 12 तारीख के ककर छै? हमरा बहिनके। 12 तारीख के भगिना के छै हमर आ अहाँके ए बहिन। 12 दिसम्बरके यौ। अरे हँ, अही 12 दिसम्बर के, बुझलियै? शुभ लगन छै ओ, बुझलियै? तऽ अहाँ जे छै नैहर नहि जायब, बुझल? अहाँ नैहर नहि जेबै। पगला गेलियै हन की? हँ, नैहर केना नहि जेबै? ये फालतू के ड्रामा नहि करू। हैं, दीदी सब एते जे छै जिद करै छै जे दुनू गोटा अबिहे, आ माय तऽ छै नहि। हँ यौ, तऽ दीदी सब जे अहाँके जिद करै छै तऽ अहाँके पास अपना कोनो दिमाग यऽ कि नहि यऽ? की दिमाग? हँ, कि कतौ बेच कऽ आबि गेलियै? कहू जे हम अपना बहिनके बियाह छोड़ि कऽ अहाँके से भागिनमे जाउ? बेटाके बियाहमे ओनाहितो नहि किछु होइ छै, बेटी वाले के बियाहमे होइ छै धूमधाम। बेटा वाला मे नहि होइ छै, बेटी वाला मे होइ छै ज्यादा। जे छै हमरा लगमे ज्ञान के बात नहि कयल करू, बुझलियै? ज्ञानके बात हम करै छी कि अहाँ करै छी? तऽ मतलब कि हम छोड़ि कऽ तकर बाद आब हम चलि देखियौ, आब अहाँके एतऽ के परम्परा मानऽ पड़त, एतऽ के जे छै रीति रिवाज मानऽ पड़त, सब चीज मानऽ पड़त। पहिले ई घर, ओहिके बाद ओ घर, बुझलियै? फालतू के ड्रामा नहि करू, एहिपर खोखी खोखी नहि करू, बुझलियै ने? खोखी किया नहि करब? हँ। की कहऽ चाहै छी अहाँ की हम छै? जायब, बहिनके बियाहमे जायब, ठीक छै? आ दीदीके ओहिठाम बादमे चलि जेबै। दीदीके ओहिठाम तऽ कनिया एतै ने, तऽ कहियो जाकऽ देख लेबै। ये कनिया एतै देख लेबै, तऽ अहूँके जे छै ने जहन बहिनके अथी विवाह हेतै जे कखनो देख लेबै ओकर बरके। कखन देख लेबै? अहाँ नाटक नहि कयल करू, ठीक छै ने? चलू, एहन करबै ने। कथी नाटक की हम एहन करै छियै? अथी शगुन के जे किछु रसम सब हेतै ने से पठा देबै, बुझलियै ने? कतऽ पठा देबै? हम अरे अहाँ अपने अपना जेबै नैहर। की अपने जेबै? 12 तारीख के बियाह छै, देखू। शगुन के रसम सब हम कथी लए पठेबै? हँ। आ देखू, हमर ड्रामा नहि करू, ड्रामा ड्रामा नहि अहाँ करू। कऽ रहल छी, हम नहि कऽ रहल छी। मतलब अहाँ की चाहै छियै? मतलब हँ? तऽ कोनो बात नहि छै, दिन शुभ घड़ी मे तऽ जे छै- दिन मे चलब दीदी के ओहिठाम, राति मे हम चलि जायब अपना बहिन के बियाह ये मे। हे ठीक छै ने? ये मेन काज होइ छै राति के, अहाँ दिन मे जेबै? मतलब हैं? की अहाँके की विचार यऽ? मतलब हम अहाँके बहिन के मेहमान छोड़ि कऽ छियै भागिन लग जाय? मेहमान छियै, हँ? एक घंटा लेल जेबै आ मेहमान दर्शन छियै? कऽ के आबि जेबै। अहाँके नहि जायके यऽ तऽ नहि जायब। अहाँके हम लऽ कहबो नहि करबै नैहर चलू, ठीक छै ने? लेकिन हम जायब अकेले, अहाँ जायब अपन बहिन बनायब कऽ, जथी जे करैके हैत से करब। अच्छा। ठीक छै ने? अच्छा की तऽ अहाँके बहिनके हम करी गऽ? हँ, अहाँ मतलब हमरा छोड़ि दिअ, हमरा नैहर अहाँ तऽ नहिए जेबै, हम अहाँके जबरदस्तियो नहि करब, नहि जायब अहाँ। ओ, नहि जायब? हँ, तऽ तहन ये की? फालतू के ड्रामा नहि कयल करू, बुझलियै? फालतू के हैं? ड्रामा हम नहि करै छी, अहाँ कऽ हमर रहल बहिन जे छी। हमरा एते मानैया। एतेक मानैया तऽ जाउ बहिन लगमे, हम कहाँ कहै छी नहि जाइ ले, जाउ। हमहूँ तऽ अपन नैहर जायब, एगो बहिन देब यऽ। हम, हँ, थूड़ि कथी के देब। साथमे छोड़ि देबै यौ? साथमे हम बुझलियै? अकेले देबै? हँ, ड्रामा कथी करै छै। कथीमे थूड़ि शुभ देबै? घड़ी में जे छै हम शुभ कहलियै घड़ीमे जे छै मतलब अहाँके दुनू गोटा जायब, अहाँके गाड़ी शुभ बुक शुभ, करबै। अहाँके बाप भागिनके शुभ शुभ, हमर बहिनके शुभ शुभ नहि? हँ, तऽ एहन हँ? करू, अहाँ अपना पापा से बात करियौ की आ डेट पापा जे से डेट पापा आगाँ से की बढ़वा दियौ। अहाँ कहियौ अपना बहिन के, देखू। हम किया कहियौ अपना पापा के? हँ? 12 तारीख शुभ घड़ी छै आर जे छै अच्छा बढ़िया अहाँ मुहूर्त। लेल, अहाँके बहिन लेल शुभ यऽ, हमरा बहिन लेल शुभ नहि यऽ? हँ। आइये हँ ये, हँ ये, आर ज्यादा करै छी, ठीक छै ने? की कहऽ चाहै छी की अहाँ? कहऽ चाहै छी? करऽ हम छी? जायब तऽ जायब अपना बहिनके बियाहमे, हम नहि जायब अहाँके भागिनके बियाह तियाहमे, ठीक छै? हमरा नहि जायके मोन करैए। अहाँके बहिन दैए लैए मानैए, अहाँ जाउ। हँ, अहाँ लेकिन अपन नैहर जाउ। हँ, तऽ जायब नहि? नैहर नैहर जाउ। जायब ने? जी। अहाँके की जायब। होइए, छोड़ि दिअ? अहाँ अपना बहिन संग बनायब, हम अपन नैहर नहि बनायब? तऽ जाउ। हँ? नैहरे मे रहि हँ, जायब, तऽ आयब कथी लेल? आयब कथी लेल? आयब हँ, नहि। नहि आयब, कहियो नहि आयब हम, ठीक छै ने? हँ गे। अहाँ जाउ बहिने लऽ कऽ उड़ू गऽ आ गे, भागिने लऽ कऽ उड़ऽ उड़ू के गऽ। कथी बात भेलै ठीक गे? छै ने? उड़ैके बात नहि भेलै। अहाँ पुछियौ तऽ ककरो से, दूगो लोकके बजा एकटा कऽ। हमर भागिन हँ? ये, ओकरा मे जेना जे छै विवाह अहाँके मे जे छै एकटा भागिन यऽ तहिना हमरो एकेटा बहिन यऽ, हमरो 10टा बहिन नहि यऽ, ठीक छै 10टा ने? बहिन आ नहि सबके यऽ। होइ छै शौक जे अपना बहिनके बियाहमे जाय, विध करी, बनी ई बनी ओ बनी, ठीक छै अच्छा ने? हमरा बहिन हँ? के शौक नहि छै जे ओकर जे शौक छै तऽ जाउ अहाँ शौक पुराबियौ, हम ने शौक पुरबै ले, अहाँ शौक पुराबियौ गऽ। अहाँके हम ड्रामा कहै छी जाइ कर लेल? ड्रामा हँ? ड्रामा कर आ इएह ड्रामा साउस रहितो ने कर। तब ने थुड़तौ कथी तोरा। के साउस हमरा थुड़तै? हम नहि पकड़ि कऽ थुड़ि देतियै? ओ, हँ? गे, तू बेस, जादा अब हँ भऽ तऽ गेल तहन की जादा हैब ने? थुड़तौ थुड़तौ सब चीजमे। देख, तोरा जायके छौ तऽ जायके छौ, बुझली? आ नहि तऽ अपना पापाके फोन करही, बुझली? डेट तू अपन डेट आगाँ बढ़ा दही। अहाँ अपना बहिनके करियौ फोन, ठीक छै? हम जाइ छी, हम कपड़ा तपड़ा सब चीज ओरिया लेने छी आ जाइके यऽ तऽ चलू मार्केट, हम कनि चूड़ी तूड़ी लेब, सिंगार तिंगारके चीज सब लेब आ कनि बहिन लेल एगो नीक साड़ी हाँ, लेब। जइहा मार्केट से ने जहर के पूरियो लऽ के आबि जइहा, बुझली? हमरा अहाँके खुआ खुआबै लेल? हाँ, हाँ हमरा ठीक खुआबै। छै, अहाँके खुआ देब, ठीक छै लाज ने? नहि होइ छौ, कथी के लाज लाज? नहि होइ कथी छौ। के लाज? हाँ, एहन एहन बात हमरा सब नैहर मे बजै कोनो छै। काज पड़ल छै तऽ आगि पड़ि जाइए अहाँके? आगि तऽ अहाँके पड़ैए, से तऽ अहाँके बुझलहुँ। हम सबके खानदान के सबटा करी अहाँ के आगि लऽ के ढारि देबै कथी लोक। के लिए गे? हाँ? कथी के हाँ, लिए? किछो नहि केली घरो मन से किछो नहि करबो की बात जो कर गो तोहर भागिन के बियाह छौ तोहर बहिन छौ तू बना गो हाँ, तऽ हमरा जो से नहि तऽ हेतै। जो तोरो बहिन के बियाह छौ तऽ तू नहि अपन जो कर। हम तऽ कहै हम नहि छियौ, देबौ, एक कहै पैसा नहि छियौ, देबौ हम गे, नहि एक दे, पैसा नहि नहि दी, तोरा लेल मरे नहि छी हाँ तऽ बुझल जो ने? ओनाहिते जो जो अपना बहिन के ओनाहिते दहिन के जो। सामान देख के लेलियो राजी गो। सामान यदि किछु भी लऽ के गेला तऽ सामान के हमरा आगि बाप लगा रे देब। बाप बड़का सामान वाला भेल हँ बड़का सामान वाला अपने तऽ बहिन पर मे कॉलेज कॉलेज हँ तऽ हमरा बहिन के करबै की मरो करबै ने हैं? भैया एक नौकरी से मांगे छी हँ ड्रामा की कर हँ हाँ, भैया। कर। कालू ओ, कनि काम से आयल छलै कथी लए हल्ला तोहर तोहर कछा अरे हमरा घरमे आगि लागि गेल यऽ बुझले ओ आगि तऽ हमरा हमरा घर हमरा नैहर मे किछु होइ छै ने तकरा आगि लागि जाइ छै बुझलहुँ मतलब सबके घर में इएह रामा लागल अरे जब मौगी सब जे होइ छै ने घरमे आगे लगाबै मौगी सब होइ छै ताहि दुआरे हमरा ओरिया भागिन ले नीक देखा होइ छै। 20,000 रुपया ओरिया ले हमरा सार के बियाह है अयो पैसा कौड़ी नहि ओरियाबै के काज यौ लगन घड़ी हमरो छै बहिन के छै 12 लगन तारीख घड़ी के तऽ बियाह छैहे तऽ सबके बियाह 12 दिसंबर के हँ पता बा उएह दिन हमर सार के बियाह हँ अरे ओ हमरो नीक भागिन दिन के छै बियाह छै हाँ। तऽ उएह कहै छै मौगी के से चल अभी कहै छै हम अपना ओतऽ जेबै बता तऽ तोरा घर में दू दू गो शादी भऽ गेल मतलब कुटमारे में हँ आ तऽ नैहर सबके छोड़ि कऽ जेना नहि उएह बहिन के तारीख में की डेट हँ? लिखल है सब अरे उएह नीक दिन छै ने ओहि दिन तऽ सब भाई ओहि दिन कर की करिए अपना नैहर में अपन बहिन के बियाह छोड़ के जाइए छोड़ हम दे। एकरा ओहिठाम छोड़ दे। एकरा बहिन को तो ओहिठाम। समझ से बाहर है मतलब अहाँ के बहिन के बियाह है हँ आ तोरा भगना के बियाह हँ उएह डेट में ओएह उएह डेट डेट में छै टेंशने तैं वाला दुआरे बात। मनसा के आगि लागल छै बुझलहुँ हाँ। कहै छै अपना बहिन के बियाह में नहि जो हमरा भागिन के बियाह में अच्छा चल। नीके बात तऽ ठीक है तऽ कहे कथी नीके के बात ठीके कहै यौ देखियौ हँ केहनो भेलै तऽ अपन भगना तऽ भगना भेलै तऽ की आब साली के बियाह में नहि हो जेतै तऽ अच्छा, चलतै मतलब अहाँ एगो हमर जे छोट बहिन यऽ तकरा हम छोड़ि दियै आ हमर आ एकटा भगना भाय पूजा छै से हम करियै छोड़ि दियै। हँ हँ बताबऽ वाला बात करै छी अहाँ उचिते बात अच्छा नहि उचित कहब, बात नहि छी उचिते बाजै कहब, वाला बुझलियै? उचित बात नहि छी बाजै वाला ठीक छै ने अब एहिमे खराब उचिते नहि बात उएह 5,000 कनि जरूरी छलै कनि पैसा अरे नहि तू हो जैसा शुभ हरदम घड़ी में पैसा हम के बुझै लेल छी अखन जे अभाव छै रहै माहौले इएह चलि मतलब अहूँ रहल छै हरदम एगो खगता ढुकले रहै छी। खगता वाला बात हँ? नहि है ये पैसा के ज्यादा जरूरी है बुझलिए जरूरी। सार वाला बात एकलौता सार है बुझलक पहिले कनि 5,000 खर्चा रुपया नहि हेतौ दू तीन सएह हजार रुपया लेबऽ बुझियौ तऽ लऽ अहाँके लिअ सार यऽ हँ। आ एकर सारि छियै अहाँ सार लए लेलियै पैसा के इंतजाम करै लेल हँ। हँ हँ? नहि आ एकर सारि अहाँके के बहिन छियै लेल दिअ दिअ नहि सब चाही। अहाँ घर जकाँ तऽ हमरा नहि घर में नहि ने है कि दू दू गो ठीक बियाह छै शादी ने। है देखियौ भौजी केहनो है तऽ लड़का के बियाह में कनि जाय है तऽ कनि नीको लगे आ काफी साली के नीक बियाह में तऽ लागै नहि छै। हो जेतै तऽ चल उएह ने कहि के रहल छी। के कहलक हम कतऽसँ पढ़ि गेल लड़की बियाह मे कम होइ छै ये हँ? लड़का में कनि धूम धड़ाका ठीक ठाक हो जाइ बुझलियै आ चुपचाप रहू चलि जाउ अहाँके बजेने नहि रही नहि छै रुपैआ पैसा सबसे झगड़ा हँ? कर अहाँ से मांगे छी अहाँके तऽ हम छोट को नहि है कि हँ, वापस दबो नहि करब हम कहियो बुझलहुँ ने हम कहियो दबो नहि करब हमरा पासमे रहत अहाँ से तखन ने। मांगबो नहि करब कहियो हम बुझलियै? घर ला से हन मांगे लेल हँ ई गए। मतलब तऽ पतित छै हँ, पतित वाला पतित बात छियै। ई हमहूँ पतित कहियो छै चला एक सर नम्बर समाज में हमरा देबऽ सर पड़तै समाज, देखऽ पड़तै केहन सर समाज आबै छौ दै के लेल हँ करै के लेल इएह सर समाज से हम सबके हँ, घर में रह इएह सर समाज लऽ कऽ माथ पर हौ, बैसा ले भैया। तखन घूम नहि तऽ एहन कर एगो आर दिमाग हम लगा लियै कथी दिमाग लगा देलियै हाँ एगो बात ओहो कहियो पिला। हाँ यौ सुनू अहाँ एगो बात कहियो हाँ। कनि दिमाग से सोचियो हाँ। अहाँ कतौ भी देखैत हेबै जब बेटा के जे बियाह होइ छै हाँ। बेटा तऽ चलि जाइ छै लड़की के ओहिठाम बियाह करै के लेल हम्म। लड़किए के ने बियाह होइ छै लोक पूरा राति बियाह देखै छै करै छै हाँ से हाँ? तऽ कनि टेंशन ज्यादा लड़की के बियाह में लड़किए मानै होइ छै ने छी एंजॉय आ के से माना जेकरा हम कहै छियै जे चलू अहाँके भागिन के बियाह यऽ तऽ दिन भरि ओतऽ चलि जायब फेर तऽ ओ चलि जेतै 4 बजे 5 बजे बियाह बस करै के इएह लेल। दिमाग हाँ? हम लगेले छलै। आ रातिमे अपना बहिन लग चलि इहो जायब बात ठीक है तऽ जे काल्हि से करब मनसा से के दिमाग नहि जे आबै करब नौता वाला बात रहलै तऽ दुनू को चलि जा पहिले भगना होता आ फेर हुआ बहिन के समझैया कि ना ना नहि बात हमर नैहर के बात हमरा आबै साली छै ने तऽ एकरा मिर्गी आबि जाइ छै हँ, बुझलहुँ मिर्गी मिर्गी बाते नहि रहै। हेतै। मिर्गी एबे करते रे मिर्गी एबे करते बुझले एकर हम सामने- सब पकड़ियै अरबी कथी कऽ बरबी देलियै गे सब कथी कऽ देलियै पैक कर। हमरा तऽ लगे जानि बुझि कऽ तोहर माय बाप जे छै ने ओहि डेट तोहर बहिन नहि कहू जानि कऽ हँ बुझले। हमरा माय अब बाप ले बार ला। बार कहै अब छै शादी बियाह शुभ वाला बात है तऽ एहिमे ले लो। लड़ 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 3,000 रुपया दऽ देबो ओहिसँ ज्यादा नहि पाँच दऽ सकै हजार छियौ। भैया जहन बुझै छी एकटा के जे छै नहि और छै बियाह छै एकरो रुपैआ फेर नहि यौ। देबै तऽ अहाँ ओहो तऽ 3,000 हमरा नहि नहि देबै चाहिए कोनो सामान बुझलियै? सामान ठीक छै हमरा जे सिंगार के चीज चाही ओ हमरा दिला हँ ओ दिअ फ्रीए मे आबि जेतै भैया 5,000 के तो कोशिश कर हम परसू एबै लै बुझला अभी कहि दे चला एकाएक के तक नहि है चले ठीक छै कनि गाड़ी के कनि देखबी यदि ककरो हेतै तऽ कनि बुक कऽ लिहऽ हाँ तो मिथिलेश वाला गाड़ी कहली है हँ तऽ बुक कऽ लिहऽ कनि फालतू चलो ठीक है रह कि तू रह से फिर झगड़ा लड़ाई करे